संकनी तऽ अपने टांग पसार के करिया कि खूब ठूसतो घर पे। लोक बेटीके बियाह करै छै जे ससुरारि बसतै आ बेटी जे छै से जखनी बियाह होइ छै जे हमर गल्ला छोड़ि दिअ माय बापके जखनी भार उतरि जाइ छै हमर बेटी एगो कुलक्षणी एने दऽ कऽ दऽ आबै छै ससुरारि आ फेर जे छै से नैहरामे द्वारा लागि जाइ छै एते खर्चा कऽ कऽ बियाह केलहुँ सब हमरा कहैए ललमुनिया केहन जे छै से बेटीके अहाँ मन बढ़ेने छियै जे सब दिना नैहरामे रहैए गेल या हाँ बाप रे बाप गाय छौरी एने या तऽ या एने एकटा काम धंधा नहि अइ कुप्पा तर धछिया बेटी हमर छै केहन भऽ गेलै से नहि जाय कोनो काम नहि पार लगै छै गै की कहै छै गे एतऽ या तऽ एतऽ जे आबि कऽ तू पलंग तोड़नी बनबही तऽ केना काम चलतै की बात छौ भाय जन्ने जाइ छियै तन्ने हमरा सब कहि रहल छै जे ललमुनिया बेटीके किया मन बढ़ेने छियै किया नहि ससुरारि दै छियै एक गो माय रहै की छै मन ससुरारि बढ़ल दै छै छै। हमर की मन बढ़ल छै? हमरा ई हम तोरा जे छै मन ई बढ़ल छी जे जतेक लोक बेटी ससुरारि बसै छै ततेक जे छै से नैहराके मान मर्यादा ससुरारिके मान मर्यादा सबके पाग ऊँचा होइ तऽ छै सबके सासुरमे सुख होइ छै आ हम जतऽ गेल छियै ने सुख भोगला नहि गेल छियै ओतऽ एतऽ से नौकरनी गेल छी तऽ तोरा ओ कथी? जुअनकी जे तीनटा हमर ननद छी आँय? ओ जुअनकी सब ओकर देहमे ओकरा देहमे काबू नहि छी हार ही लै छै एक गिलास पानिओ लेके पियऽ ला ओतबे नहि ओ मोटकी जे छै सुसना वाली हमर सास उ खटिया मचान पर बैसल रहतो भर दिन में 75 ओकरा चाय चाही करियकवा मोछ वाला मोटका जे रहतो हमर ससुर ओकर फरमाइशी रहतो करैला के भुजिया आ कथी कहै छै हरफरौरी के चटनी फलना रे एगे। चिल्ला। आगे तऽ भर दिन हम वएह करैत रहू गे सुन। हमरा नहि शौक होइया कि हम अपना सास संगे दिल्ली बम्बे रहिती बाप रे बाप ताहि दुआरे हम भाग भाग अबै छी गे मेहमानके तऽ कहलियै जे मेहमान हमर बेटी है अला कहि रहल छै जे बेंगरौल हम जायब बेंगरौल जायब तऽ कहलकै जे माय किछु दिन रहऽ देथिन ओतऽ आ ओहिके बाद हम जे छै ने किछु से दिन में ओतऽ- तऽ सारी सारी दुहा गेल हमर केना कहै छै आओर 6 महीना मात्र हम रह आ पाहुन कहै छलखिन रूम आरके व्यवस्था करै छियै किछु पैसा आर 6 महीनामे भऽ जेतै तब लऽ ओनाही बुझै छी जे घरवालीके लऽ तऽ रोड पर तोरा राखि देतौ तू ओतऽ कहै नहि छी आगे ससुर छियै तऽ लोकके खाय ले ने मांगतै जे कनिया मोन छै जे ई बना दिअ ननैद छै कुमार बार छै तऽ केकर भोजाइ पर नहि ना दुलार करतै तऽ कुमार केकरा बार करतै? खाली खाय ला रहै छै भर कथी भर दिन खाय ला भर के बौआइ ला एते एना कहीं हरदी नहीं हमरा पीस देतै पहिले बात कहीं हमरा समझ। दाल नहीं छौक देतै किछो नहीं कर देतै तासगर हम ओकरा बाप के नौकर छी कहलियौ जे 2 दिन पर नहि आबै छियै एना नहि ओने जे समझ रिक्शा के देखै छियै आ तू जो ससुरारि तोरे कहने चलि जेबौ भले आदमी बाजू? जकाँ नेमहनमा के बाजो आ एम्हरे से हम दिल्ली जेबै दैया के एहि दैया बेर हम अभागियो के आयल छियै तऽ हम ओहि गाँवमे नहि एखन जाय वाला काल्हि छी आयल रहथिन हम पाहुन। एतै से हम जायब बहरा जायब हम नेमहनमा संगे आ ओतै से हम की कहै छी जे धिया पुता भऽ जेतै अबै भीन भऽ जेबै एते जे छै से तू मन बढ़ू बनली मन बढ़ू के आँय? कोन बात छै ओहि बेचारीके जे बेटा जनमेलकै तऽ ओकरा नहि शौक छै जे हमरा पुतोहु हमरा रेहा एक जे छै एक टुकड़ी बना कऽ दिअ ओकरा दोसर तेसर छै एगो बेटा छै देख आ तू माय, जे मुँह एना नहि पुतोहु खोलबो। बनबी मुँह नहि खोलबो तोहो अपने सुखे भौजी के छै लुधियाना पठे दे ताकि हम चौकस से खाई या पड़ल रही देखी तू एना कहै छी तऽ एनाही नहि जे छै से तोरा साउसके दोसर कोइ दुसतै ओहि बेचारी जे जे छै कहीं नहीं पुतोहु- ओकरो तू न चलही अपनो पुतोह के न चले छै दाल में केना नून ना बात तऽ करी? तरकारी में नून ना तऽ छड़ा रे ला जो छड़ा रे ला जो एक ए, ए, की कहै छै जे दुइये दिन में 1 किलो तेल खाइ छौ तऽ फल्ला खाइ छौ तऽ ई खाइ छौ आय दाल भात तरकारी बनतै जहिया दाल दाल बनतै जहिया तरकारी जहिया तरकारी बनतै तहिया दाल नहीं बनऽ के चाही तऽ उछपदरो तऽ खूब देलही तो हो केना तू अम्मा बात बाली के। करै छी तू जे छै से जेना साउस दियादनी नहि ओलहन दै छै तेना बेटी भऽ कऽ तू हमरा कहि अपने रहल छी। जकाँ सोचे के चाही ना हमरो सुख भोग के मन या सुख सास संगे हम नौकरी नहीं जाओ एते जे जिदियाल छी तऽ जो मेहमान के फोन करी हम आबै छी दूरा पर से बेटी छै कि की छै तू की छै एहन जलगर घर में बाप रे कुमार छलियै एते बाबा नौ रखने छलियै आँ कहै छै शौखे हम मातल छलियै आ तेहन जलगर में हमरा बियाह कऽ देलक जे बुझाइए खटैत खटैत सड़ी सड़ी हमर बैसल है पता नहि हमरो भौजाइ जे छै ने दिमाग जे छै खराब कऽ देने कतेक अथी भऽ कऽ जाइ छै की करू की भेल काकी कतऽ जाइ छी की कहूँ बौआ की हेतै इम्हर आबू साइडमे आबू गाड़ी घोड़ा चलै छै हँ अहाँके हम की हम अहाँके सुनाउ घरके घटिया ओ कोनो पुतोह वाला छै कि जेठानी वाला छै आब कि अहाँके साउस कोन वाला छै टेंशन ये आब तऽ बेटीके बियाहो कऽ देलियै आब तऽ निश्चिन्त भऽ गेलहुँ अहाँ हैं आब कथीके टेंशन बज्जर खसै ऐसे तऽ कुमार रहितै ने बौआ तऽ केहन ठीक बात रहै बजै छी काकी ये हैं केहन की बात तऽ कहू बजै छी बौआ दू पक्का दिन वाला पर घर छौरी ये हिप्पी वाला बर भेटले है ललिया के, तकर बाद कथी चीज के टेंशन यौ ये? बौआ, छौरी नहि रहऽ चाहै छै। नहि 2 रहऽ दिन नहि ससुरारिमे रहै छै, भागि आबै छै। आ हाय अल्लाह, खाली कहै छै कि मेहमानमाके फोन करी, हम दिल्ली जायब, हम नहि रहब, हम दिल्ली जायब। आब कहू, एना करतै बेटी जाति? दिल्ली तऽ दिल्ली भेज दियौ, दिल्ली भेज दियौ। बुझियौ, अहूँ सएह बात कहै छियै। ऐं यौ, ओकर साउस जे छै से बेचारीके एगो बेटा पुतहु छै। आँय, आ तब जे छै से एते पुतहु लए कऽ रोस कयने रहै छै। हरदम कहै छै कि मटकी हमरा जे छै से हमरा दुनू ननदि तंग करैए, हरदम कहैए खाना बनबै लए। ससुर हरदम कहैए साउस, तऽ ककरा कहतै? दोसर पुतहुके कहतै? ये काकी, ओ जमाना गेल रहै, बुझलियै? आइ काल्हि जे छै ने दुनू प्राणी साथे रहऽ चाहै छै, बुझलियै? नून रोटी खाएंगे, साथी बिताएंगे। हैं, अहाँ के जाने गेलियै हैं? बेटी के दर्द बौआ। बुझियौ ने कखनो। ओ इंग्लिश फारसी हम बुझै छियै। हमरा छौड़ी की कहै छै जे तोहर पुतहु जे लुधियानामे एक बेटा लग भेज ठीक है, देने तऽ छी, कहैया। तऽ तेनाही हमहूँ नहि रहबै, ठीक हमहूँ है, तऽ सएह कहैया। लगन जेबै। ठीक है, तऽ कहैया हैं, ओतऽ जे छै 5 5 6 6 आदमी के खाना बनेतै आ साई बौआ पर रहतै दुनू साथे में, हैं? दैया गे दैया, की भऽ गेलै हन आइ काल्हिमे बेटा पुतहुके? सब सब आइ काल्हिके नैकी मौगी सबके। पुराना जमाना के आदमी छी, बुझलियै अहाँ? जतऽ नहि सएह बुझबै। रहतै ततऽ रहतै। ई तऽ नहि बुझै छै जे ओतऽ फुटि पर रहै छै कि की कमाइ होइ छै, नहि होइ छै। सब एगो टिटम्मा शुरू कयने छै, आँय? बियाह नहि भेल छला तखनो टेंशन अहाँके, भऽ गेल बेटीके तखनो टेंशन। बौआ, आब एक बड्ड टेंशन। कहलहुँ की जे केन हमरा बेटीके समझा देतियै रहए जे गे किछु दिन आओर 6 महीना रह। हम छौड़ा आ मारा मेहमानमा कथी गेलै हन। समझबियै आब, आँय? मेहमानमा गेलै हन, कहलकै की जे 6 महीना रहबै, किछु अथी करबै। अबे आयल छलै काल्हि, आब कहलखिन जे 2-4 दिनमे चलि जेबै। आब ई कहै छै नहि, हम सङ्गे जेबै, हम सङ्गे जेबै। अब हमरा की समझ में ना, भेज देबै अपना माय भौजाई के भेज देबै, वएह समझा देतै। अब छौड़ा मारा भऽ के हम कथी समझेबै ओकरा? नहि बौआ, अहाँ तऽ भए लगबै ने, कनि ठीक है। समझा देबै। अगर समझतै तऽ समझतै, नहि तऽ अब देख मेहमान लेबै, रास्ता गाँवमे पेरा आयले भेटतै छै तऽ समझा देबै, तऽ कहि की देबै। करबै? मेहमान गाँवमे आयले छै, हम छौड़ीके भेज देबै। आब की करबै? भेजे दियौ, भेजे दियौ। तऽ शाम हो गेलै, कनि जाइ छी, कनि खेती देख लेबै। कुछ नहि हमरा फुराइ काकी। दैत रहैए, की कर। हँ बौआ। शाम के कतऽ जाइ छी इधर? शामके कतऽ जेबै? की करू, दिन कथी जरो भेल? छै। कहै छै कि दिन भेला बाम आ नसीब भेला नाम, आ चल हे नसीब गामे गाम। आँय, की करियै बौआ? जहाँ तहाँ जे छै से घूमै छै। हमरा एहन जे छै से बेटीके अगर नहि बियाह करितौ रहए तऽ ठीक रहै। बियाह कऽ कऽ हम नीकसँ अच्छा ललो फँसि ई गेलहुँ। ललिया दीदी के? हँ। है तऽ हमहूँ ओहे बात हम कहे वाला छलहुँ अहाँके। कथी? ई दीदी कला नहि चाहैत रहे एते एते दिन जाइ है, तुरंते सासु से चलि आबै है। जै बातके डर रहै बौआ, उएह पटरी नहि बात खाइ हमरा। सास से की? यौ बौआ, पटरी खाइ छै साउस तऽ साउसे छियै। गाँववालीके बेटियो छै ओहिठाम ने। अच्छा, कहै छलै जे बड्ड नीक छै। नेंगरा काका के बेटी जे है? हँ, बड्ड नीक छै ओकर साउस। एतबी छै जे छौड़ीके कनि भीड़गर भानस करऽ पड़ै छै। दूगो ननदि भेलै, ससुर भेलै, सब अथी सब भेलै, साउस ई तऽ ससुर। शुरुए से छल काम चोर, तऽ हँ। कहाँ से ई करत? भौजाइ सब निकलि के हम कहियै, ओही पर छौड़ी अङ्गने अङ्गने टूट दे। आब ओतऽ भार पड़लै। यहाँ भी तऽ घूमे छल खेती खेती गाछी आब गाछी घूमे एतबी छल। छौड़ी कहै छै कि जे हम नहि रहबौ, हमरा मेहमानमा साथे कही जे हमरा बाहर लऽ कऽ जेतै। बाहर? हँ। बाहर कहाँ रहते? बाहर में केना केना आदमी रहे से ओकरा की मालूम है बाहर वएह के ने। दशा? आ मेहमान कहलखिन कि जे 6 महीना माइए, 6 महीना तक बेटीके कहियो रहै लए हमरा माय लगन, ओहिके बाद किछु पैसा कौड़ी ओरियाबै छै, रूम ओरियाबै छै तऽ लऽ जेबै। दूसरा छोरी सबके देखिए ना, साँझ अरे बाहर रहेला तऽ एकरो शौक हो गेल। दोसरा के नहि, घरेमे हमर पुतहु नहि की केलकै जे हमरा बेटा अच्छा, भौजी जे गेल है लुधियाना? हँ, ओहि दिनसँ कहै छै, आ भौजी छौ लुधियानामे, तऽ ओ हम रहबौ तऽ ओ तऽ एतऽ। बेचारी मजबूरी में गेल है। आँय? तऽ एकरा कोन शौक लागल है? देखलियै जे कतऽ कतऽ रन्ने बने, देखलियै सुनलियै। डॉक्टर कहलकै जे पति पत्नी एके जगह रहतै, तेँ धिया पुता नहि होइ छलै, तेँ छोड़ि ओ लऽ गेलै। आब की करबै? अहाँ तऽ हार जेबै। ई जिद्दी है, बड़ा जिद्दी है, जीते देखै नहीं छियै देता अहाँके। मेहमानमा एखन गाँवमे आयल छै, देखै छियै, नहि मानतै। देखियौ, जीजा के कहबै। कहलहुँ की हाँ। जे अहाँ अपना माँके कहितियै ने, केना आबि कऽ छोड़िके समझा देतै। माय के कहाँ छुट्टी होए? काम में देखे छी लागल रहे पूरा। तऽ नहि एथिन रखन, अहाँ जाकऽ बौआ, अहूँ तऽ भाइये लगबै, केना जाकऽ समझा बुझा हमर देबै। बात जब अहाँ के बात नहीं सुने है, जब माय के बात नहीं, तब हमर कहाँ से हमरा कहते नहीं ताके छोरा हमरा समझावे नहि ला अइले। समझतै ने तब छौड़ीके देखै छियै, मेहमान माँके कहि कऽ ओकरा ठीक है, भेज वैसे हम कहब अपन मम्मी के। ठीक अगर छै। होते तऽ जाए। नीक होटलमे खुएबो करै छौ आइये? ए की तोहर काकी। नसीब छौ, एकटा हमर नसीब छै फूटल। लाली काकी कहाँ छै? ए ठीक छै, राखै छियौ रिंकू के, बादमे गप करबो की। काकी कहाँ छै? अरे अखने भेटल मैं छलखिन। तऽ उम्हरे गेल होते, कहाँ ने कोनो काज छौ। तखन से नहि एलखिन ना? ना। भेटल छलखिन। खेनाइयो नहि खेने छी एखन तक। हमर काकी से कोनो काम पैसा ना चाय बना दै छियौ। जाइ छी, जाइ छी। आ? कहिया अयला तू? भऽ गेली कै दिन। ओ तऽ सासुरमे केला नहि रहै छी तू? तो सासुर देखो बेटी जात सासुर नहीं रहतै नैहर नहीं रहतै कतऽ जेतै? अगे तऽ बियाह दान भेलो तऽ सासुर नहि रहबी तऽ भरि दिन तू नैहरे में रहै छी। देखो बात एहन छी ना। 7 महीना बियाह के भेलो है, हैं? अब ओहिसँ ज्यादा तू तो इम्हरे रहै छी। हमर तबियत कनि खराब रहै छै, बुझला भैया? कथी भऽ आ गेलौ? ओहूमे की कोनो कोनो दिक्कत छै, शारीरिक प्रॉब्लम छै। आ ओहूमे की 3 गो हमर ननद छै ने, एकोटा काममे ने हाथ नहि बटत। आ बुढ़िया हमर जे सास छी, ओकरो सुसनाके बेमारी भऽ गेल छै, मोटाइले जाइ छी, मोटाइले जाइ छी, भरि दिन फरमाइशे करैत रहतौ। आ बुढ़बा सरपंच बाबू के तऽ जनिते छौ, हमरा ससुर के कहबै का के आ तू भरि दिन में 50 कप ओकरा चाये दूरा पर पहुँचे के चाही। आ तू छा काम चोर। तो हम काम चोर छियो? तू तऽ काम चोर आँय? छा है कि, हैं? नैहर तोरे में किछु काने काम चोर छी? नैहर में किछु काम करै छी? हाँ, नहि केहन तऽ काम सुन्दर करै छी जे हिप्पी वाला बड़ आ पक्का वाला घर भेटल छौ। हाँ, सब चाहै छी वाहे, सब चाहै छी वाहे। तऽ की चाहै छी तू के? की चाहै छी? की जब चाहै तक छी? ओहि तीनू छौड़ी के नहीं जुअनकी के बियाह होतै तब तक ओतऽ हम गाँव में नहीं गुड्डा जाबे। गुड्डी के खेल छै। ताहि जे सीधे दुआरे बियाह चलि भऽ एलियै जेतै, या हैं? आ एतै से नेमहनुआ के फोन करक मैं, हम जबै बाहर। बाहर जेबही? हाँ। हे तऽ बियाह दान करतै हमरा तखने नहीं ने, सक हैं? अखन हमर तीनटा दोस्त बहिन उ छै। उ जे ओइ मुसरी टोल पर जे हमर दोस्ती छलै, साथे हाँ, पढ़ै छलै, हाँ, उ छौड़ी के फोन आयल छलै। ओ। बाप रे, एकर औकात छलैया जुहू में घूमऽ के आ से से का जुहू में घुमा रहल ए छै, तऽ सब बड़का चीज होटल में खुआ रहल छै। आ जे तू तऽ देखे में सीधे छौड़ी नाचऽ छलैया, केहने दुनू मुँह का लगै छलैया एहि से दुआरे नसीब तोरा से हम बात देखियौ। नहीं करब। तू तऽ सीधे हाँ, नाचऽ लागै हमरा छलै नहीं बात एके करऽ के है एके तोरा से, जा। हैं? अब बहिन के बियाह नहीं करते तऽ तोरा सीधे लऽ के चलि जेतौ परदेश, हैं? सेहो तऽ कम से कम हाँ सोची। तऽ किया बियाह करलकै? बहिन के बियाह कोन ने रहती, तकरा बाद अपन बियाह एना करतियै। थोड़बे नहि होइ छै। आँय? एना थोड़बे नहि होइ हम छै। तऽ संगे संगे रहबै, हम नहीं रहऽ वाला छियै गाँव में। घर के तू तऽ फोड़ि देबही। बाप रे बाप, जहिया से भदोई गाँव में गेली तहिया से हमरा देह पर रोहानी सास नहीं पुतोह के चढ़ै। जे छै, जे हो छलै, एकरा जे छै ख्वाहिश हेतै सेहो तू जे छै सुड्डा कऽ बियाह देबही। कऽ के कनिया नहीं ले गेलै, नौकरानी लगल छी रानी आ धऽ के चलि गेल सरधुआ। तोरा के समझेतो के जो जे बात कर गा। तऽ करऽ नहीं तऽ कथी, जा ना मामा के खोज, मामा के खोज गा। तोरा माय से एते बात हमरा कर। पंचायती नहि कराबऽ, हम परवचन नहीं जा। तोरी के तोरा से बुझला? ज्ञान एहि दुआरे बाँटते तोरा फिरै घरे छै। नहि अबै छियै, बुझले? सब दिन के तू एहने रह गेला। अहिना स्कूल में जहिया हम सब पढ़िए तहिया फल्ला छाड़ा से नहीं गप करिए, चिल्ला छाड़ा से गप नहीं करिए, आ झूठो सचो हमरा माय के कहि देबे, मार खुआ देबे सरदुआ बिटरुआ। अच्छा, शाम हो गेलै, कनि कनि देख ले। विक्रम भैया हो। की भेलो? कतऽ जाइ छै? अरे कतऽ गेल छलै, गेल छलै ललमुनिया काकी ओतऽ, बुझला? कैला? ई तऽ ललिया जे छै काल्हिो के नटिन छलै, आइयो के बदमाशे छै, हैं? अरे ओकर ओकर बातो नहि ने। ओकरा गेले कहले जे छै कि गेला ले कहिया एला, हैं? तैं आब नहि फलाना ठिकाना नहि अब जे छै तोरा मालूम ना बताता। कते नटीन है, केकरो बात सुने है उ? जे नहि से जे छै उकटि पुकटि देलक, बताता। अतऽ तऽ हमर माय बाप गेला नहि कैला बात गेला कहलक। कैला ओकरा अरे हमरा काम छलै ओ काकी सब, बुझले? ताहि दुआरे गेल छलियै, बहुत जरूरी काम। ओकरा से तऽ बातो नहि करे के चाही, एक नंबर नटीन। देखै छु हमरो से कई बेर अरे झगड़ा भऽ सासुर में बास नहि होइ छै ओकरा, बुझली? सासुर में बास नहि होइ छै, खाना पीना बनाबऽ पड़ै छै, ताहि दुआरे जे छै एकर जे छै काम गेल। तोरा चोर तऽ मालूम काल्हिओ के छलियै। काम चोर है, कहिया काम केलकै? भौजी के जाने खाना कर बनबै कहै छै छै तब खाइ। सएह साथे परदेश में रहतै, हैं? बाप रे बाप। सएह साथे परदेश में। दोसरा के देखिए ना तो शौक लगे। तऽ घर वाला ओकर जे छै बहिन के बियाह नहि करतै, एकर साथे रहतै परदेश में। ए, सपने रहते, सपने उ छौरी के सपने रहते। दिमाग खराब कऽ देलकै। मधुआपुर से एकरा एलियै। जे छै एक नंबर समझाए बेकार। खाली झगड़ा करे है। हँ तऽ हम नहि किछु कहलियै, कहलियै जे छै फेर जे अरे छै किछु लालमुनिया कहबै। काकी तऽ हमरो कहलकै छल। अब उकटा लागल, बताता, बचपन के बात सब, स्कूल में झगड़ा तगड़ा भेलै, ओकरा उकटा स्कूल वाला बात सब कहै सएह ने ने। बाप रे, मत पूछा। तऽ हम कहले जे छै जाइते छी भाई, एकरा से जे छै हाथे जोड़मे हम कोनो भाग टोकबो नहि करिए, जा छी हमरा, कनि शाम हो गेलै। हमरा झगड़ा भऽ गेल रहै एक बार जे नाक तोड़ देने रहियै, बुझले? तहिया से झगड़ा भऽ गेल, हम तू ओकरा से कैला मुंह लगा लै छ? जा जा जा, हमे शाम हो जा छी। आँय, तोरा बात नहि समझ, सनेस कऽ देलियौ हन आ कहिया साउस के जे टोला मोहल्ला में सब अपन बैठ चुट कऽ खैते रहते। ओ बटतै ओ हरा संखनी तऽ अपने टांग पसार के करिया कि खूब ठूसतो भरतै। ये केना करै छी गे? एक मोटा जे छै से एक चंगेरा एनाही बना के लऽ कऽ देलियौ हन आ पूरी हन, आब भरि चंगेरा अथी खाइ छै एना 2 दिन पर भाई, हमरा नहीं जाए के मन होइ छै, बनवा के कहीं हमरा न जाता है। केना तू बात करै छी गे? गोर लगै छियौ काका, जाइ छी, देखू ने। की करबी ले आब सबके? आइ हुनकर बेटी देखी तऽ रहलै कि नहि, केना कहै छै। चल तऽ एते नहि कान बाज। देखी तऽ लाल काका गेलै हन, ओकर बेटी कते नीक ससुराल बसै छै अखन। देखली देखली, चूड़ा मुड़ी ताहि सबटा दुआरे आम तऽ आर गोरो रहै। नहि लगलियै लाल काका के, ओ तऽ कहै छै जन्म जाते बहिरा छी। बहिरा नहि, ओकर गोरो बेटी लगबो तऽ कते नीक आशीर्वाद नहि देतौ बुढ़वा। ओकर बेटी कते नीक ससुराल में छै, देखै हाँ, छी? खूब लऽ कऽ गेलै। ससुराल में छी, सास के जहर दऽ देलकै तऽ बड़ नीक काज केलकै। हमहूँ दऽ देबै करिया की मोटकी अपना सास के जहर। गै छौरी, आँय, बेटी छै कि बेटी छै? तू जे आइ साउसके जहर दऽ देबही तऽ तोरो नहि भऽ जाय, हमरा मे जहर दऽ देतै तऽ एनाही हमहूँ मरबै की? कते हमरा साथ गै, लागल रहै। लाल काका के ओकरा जे छै घरवाली के पुतहु नहि देने रहै, ओ अपने दम्मा भेलै। दीदी के कहानी है कि कहानी है किया जाइ छै ससुरारि रे बौआ। अच्छा ससुरा देखे नहि छी हम बौआ रे हमरा लगलै कि आ रहलै तैला ना कहानी जा रहल छी बौआ, तऽ सारा दिया कहलियौ कर की धर हमरा चंगा। किया दै छै मोटरी काकी रे केहन चौक तक लऽ चल रे केहन छी रे आइ हमर बेटा नहि छै गाँव में तें ने आँय? के नहि गरम तऽ पूरी छै चानी चढ़ि जेतै मोह पता के ए देख देखै छी। गाड़ी नहि देल करे तू तऽ शुरुए से हमरा से लागल छै की आँय हमर गोतिया दिया छै ने तू हमर करिया के हमरा भातार के तू भाई छै देख ताहि दीदी, दुआरे देख, पटीदार ई बात छै। बोल नहीं कर के रे तब तब बाक ने तब। तब ने ससुरा में बास होयो कि तोरा भी बास होइ मार से छौ। नथिंग ओइ से देखिए ना घर में हरदी चूना लटो बिया तब ने सास हो अथी बुझले जो ना कॉपी वाला इंतजार हाँ, कर जो जो ना जाइए। पिए अरे जो ने रे कथी ला तू गरियाबै छी गे मैं लालिया नहीं जाबो हमरा बड़ा मन लागल ये कि सै संगे हम दिल्ली रहती पंजाब गई रहती छिया, चल। आ ट्रेन चल, में आने पूरी आके भुजिया खैती आ खिड़की में हवा लगैती बाप रे बाप चुपचाप चल आ बस आबि गेल तोरा हम करवा टेम्पू। देबा पूरा नहीं भेलै बुढ़िया समधिनी के फोन कर देलियै जे आबि रहल छन ओ चौक पर ठाढ़ हतै समधिनी ने कही ओकरा मन जरौनी कही ये एना साउस के गारि देतै एना करतै की कहतै नगर के लोग सुनतै तऽ ले धर धर पूरी आँय, ठीक से देखी तऽ, देखिए देखी तऽ। ठकुआ पूरी आ भुसबो आर छै चाली जल्दी चल। पकै छी पूरी से।